छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। अपने सबके मिथिला संस्कार के तरफ से तीज के, चौड़चन के, चौठी चाँद के, सबके भदैया रवि के सबके शुभकामना दऽ रहल छी। आ अपने सब नीक सँ करू व्रत। देखियौ, ई चौठी चाँद जे व्रत होइ छै तऽ विधि दऽ रहल छी आ सामग्री की की लागत से दऽ रहल छी। चौठी चाँद जे व्रत छै, जे पूरा रोपनी सम्पन्न भऽ जाइ छै खेत पथारके, तखन ई व्रत होइ छै। ई व्रत जे छनि से चाँदके होइ छनि, चाँद देवताके। तऽ तहिया लोक चाँद देवता मानै छलियै, आब लोक जाकऽ चाँदपर लोक कहै छै हम घरे बना लेब। तऽ ई सब ठीक नहि छै। प्रकृतिके अहाँ छेड़छाड़ कऽ रहल छियै, ताहि लऽ कऽ दुनिआँमे एहन भऽ रहल छै। सब दिनसँ चाँदके पूजा सनातनीसँ भऽ रहल छै। गणेश चौठ आ ई चौठी चाँदके व्रत दुनू जे होइ छनि से एके दिन होइ छै। आइके ओहि दिन चौठी चाँदके जे चाँद लोक देखैए तऽ खाली हाथ नहि देखैए, कैला ओ चाँद बहुत कलंकित होइ छै। ताहि लऽ कऽ लोक कोनो फल, दही, कोनो चीज लऽ कऽ, पकवान लऽ कऽ लोक देखैए ओहि दिन। तऽ अपने सब जे चौठी चाँदके व्रत करब तऽ लोक गरीबो छै, अमीरो छै, सब रङ्गके लोक छै संसारमे। लोक रोपनी डोपनी कऽ कऽ सम्पन्न करै छै तऽ गहूँम बनि लेलक, ओहिसँ लोक कुटलक छँटलक आ तखन ई व्रत केलक। सबसँ पहिले एहि व्रतमे जरूरत लगै छै माटिके मटकूरी। आ मटकूरियो नहि लोक लै छै तऽ टिपनो लऽ लै छै, लेकिन माटिके मटकूरीके बेसी नियम छै एहिमे जे माटिके चीजमे अहाँ दियौ, माटि बहुत शुद्ध होइ छै। तऽ मटकूरी महग भऽ गेलैए, लेकिन लोक करतै की? तऽ मटकूरी आनि कऽ कुश अमावस्यासँ के बाद लोक कते गहूँम अपन छटलक, पिसलेलक, आ कते लोक कुश अमावस्यासँ पहिले कऽ लेलक। कुश अमावस्या दिन किछो नहि अहाँ करब। कुश अमावस्याके दिन अशुद्ध दिन होइ छै। कुश जाहि दिन उखड़ै छै ताहि दिन अहाँ ओहि दिन जे सोचब जे दही पौरब से नहि पौरू, ओहि दिन जे सोचब गहूँम कुटब छाँटब से नहि पौर करब। तऽ माटिके मटकूरीमे जए गोटा होइ छै, जएटा लोक छी, जएटा बेटा अइ तएटा लोक मटकूरी दैए, ओहिमे दही पौर कऽ धरैए, भगवतीके लेल सेहो धरैए। कते लोक पिठारे धरैए, जकरा नहि आँट छै से पिठारे धरैए, लेकिन पिठारो जे धराइए तऽ एक दिन पहिले ही धराइए। ई जे सोचबै जे रातिमे पूजा छै तऽ दिनमे पीस कऽ ओहिमे धऽ देबै से नहि। अहाँके काल्हि व्रत छै चौड़चनके तऽ ओही राति, आइए रातिमे अहाँके ओहिमे पिठारो धरऽ पड़त। एक दिन पहिले पौराइ छै दही, एक दिन पहिले लोक पौरलक, 2 दिन पहिले पौरलक। जिनका पिठार देबऽके छै से एक दिन पहिले देथिन। ई नहि जे भोरमे धऽ देबै आ साँझमे उठा लेब, से नहि छै। चौठी चाँद अहूसँ मानि लै छथिन पिठारोसँ, कथी लए तऽ हुनका उज्जर चीज चाही। दही लोक बनेलक जे चनाइके दही दै छै तऽ ई चनाइएके पूजा होइ छै। चन्द्रमाके जे पूजा होइ छै से चनाइएके पूजा होइ छनि। दै जे छथिन से हुनका आशीर्वाद देने छथिन, देवता सब आशीर्वाद देने छथिन, सब दिन अहाँ शीतले रहब आ उजरे चीजसँ अहाँके पूजा होत। तऽ चौड़चनमे अहाँके दही उज्जर भऽ गेल, पिरिकिया उज्जर भऽ गेल, खजरी उजरे भऽ जाइए, अहाँके सोहारी उजरे मैदाके भऽ जाइए, केराउके दालिके पूरी बनैए। कते कते ठमन मरड़ भराइ छै केराउके दालिके, नून कीन कऽ अनलक लोक, केराउ दालिके कते ठमन पूरी बनै छनि। कते ठमन जे मीठी पूरी सब भराइ छै, मैदाके लोक बना लेलक, ओहिमे चीनी भरि कऽ तखन मरड़ भराइ छै। चीज लागत अहाँके खजरी पिरिकिया डालीमे दै छी तऽ खजरी, पिरिकिया, मकइ, केरा, सेब, संतरा, जिनका जते आँट छनि से तते दै छथिन। कते ठमन मर चीनीवला खीरसँ भराइ छै, कते ठमन बिना चीनिएवला खीरसँ भराइ छै। तऽ जएटा बेटा रहै छै ताएटा मटकुरीमे लोक दही पौरैए, ताएटा डाली दैए, जएटा मटकुरी ताएटा डाली। आरो गरीब लोक सब छथिन से फल फूल धऽ दै छथिन, खजरी पिरिकिया नहि बनबै छथिन, पूरिये धऽ कऽ अपन उठा लै छथिन हाथ। जिनका जेना सब दिनसँ चलि आयल छै से तेना करै छथिन ई व्रतके। लेकिन एकर नियम छै जे दही तऽ होबेके चाही, दही नहि तऽ पिठारो होबऽके चाही, पिठारो होबऽके चाही। पिरिकिया, खजरी, मालपुआ, मालपुआ, सोहारी, खाजा, लड्डू, जिनका जते होइ छनि से सब धरै छथिन। डालीमे नेबो, नारङ्गी, अनार, सेब, खीरा, मकइ ई तऽ देबे करियनि। उज्जर मकइ होइ छै, खीरा उज्जर होइ छै, ई सब देबे करू। पानके पात, सुपारी, आरतक पात, बद्दी, औंकुरी, केराउके अक्षत, ई सब पड़ैए। कते केराउके दालिके दऽ कऽ पूरी बना कऽ हुनकर मरड़ भराइ छै, कते मीठी पूरीसँ मरड़ भरै छथिन, मरड़ भरै छथिन। लेकिन खर्चा तऽ ओतबे लगै छै, खर्चाके ई नहि छै जे नहि लगै छै। खीर बनबे करै छै, पूरी बनबे कयल, खजूरी पिरिकिया सब बनबे कयल। आ तखन डालीमे 5-5 टाके अहाँ धरू खजूरी पिरिकिया। डालीमे एक एकटा जाटा डाली हुए तऽ एहिठमन खजूरी एकटामे धऽ दिअ, 5टा पिरिकिया एकटामे धऽ दिअ, सोहारी एकटामे धऽ दिअ, एकटामे अहाँके मालपुआ धऽ दिअ, फल फूल सभमे धऽ दिअ। बेसी डाली होइए तऽ फेर सभमे सँ 5 5 टाके सभ चीज धऽ कऽ आ तखन हुनका चौठी चानके व्रत एक दिन पहिले नहाय खाइए। आ तीज जे करै छथि से चौठी चानके व्रत करै छथि तऽ पारण कोना कऽ करथिन? तऽ तीज जे करऽवला रहै छथिन से हा कहियो कहियो तीज एके दिन पड़ि जाइ छै। तीज आ चौड़चन दुनू एके दिन पड़ि जाइ छै। तृतीयाके लोक तेल नहि लगबैए माथमे आ चौठके आँखिमे लोक काजर नहि करैए। काजरो जे सोचब जे चौठके करब से काजर नहि करब। काजर चौठके करैए तऽ बड्ड दुःख लिखैए। सब दिनके नहि कहै छी, चौड़चनके दिनके, चौठी चानके दिनके। आ तृतीया तीज जे होइए तऽ ओहि दिन तेलो नहि लोक लगबैए। तऽ चौठी चानके मकइ तकइ जते जे होइए से फल फूल सब रहल, सुपारी पान सब रहल, नियम एतेक चीज रहल। डाली कते लोक नया लबैए, कते लोक पुरनके डालीके धेने रहल, एहिबेर कऽ लेलक धो कऽ फेर धऽ लेलक। नहि डाली रहल तऽ पित्तरके थारिएमे लोक धऽ लेलक, पित्तरके प्लेटेमे लोक धऽ लेलक। पित्तरके प्लेट नहि छै तऽ स्टीलोके प्लेटमे, स्टीलोके थारीमे धऽ लैए। पहिले 2टा कलश पड़त, कलशके जे अहाँ अहिपन दै छी से 2टा कलशके अहिपन पड़त, तखन मटकुरीके अहिपन पड़त, ओहिपर मटकुरी धरब, तखन अहाँके डालीके अहिपन पड़त, तखन मरड़के अहिपन पड़त। चन्द्रमा जे छै जाहिठमन कलश देब तहिठमन चन्द्रमाके से अहाँ अहिपन देबै। चन्द्रमाके पूजा होइए, अक्षत लऽ कऽ, फूल लऽ कऽ, अंकुरी लऽ कऽ पहिले चन्द्रमाके पूजा होइए, तखन सब हाथ उठबै छथि। हाथ उठेलाके बादमे मंत्र द्वारा हाथ उठाइए। मंत्र हम देने छी अपने सबके, आ मंत्रसँ हाथ उठबैए लोक। मंत्र पढ़लक पुरुष आ तखन लोक हाथ उठेलक। नहि छनि पुरुष तऽ हम यूट्यूबपर देने छी मंत्र, से मंत्रके ताकि कऽ आ मंत्र पढ़ि कऽ तखन हाथ उठबायब। हाथ जखन उठि गेल तखन जे रहै छथिन पबनैतिन नया साड़ी, नया लहठी, नया हुनकर ब्लाउज, सब चीज नए नए लऽ कऽ लोक हाथ उठबैए। नया लोक रखने रहल, एकटा नया चीजसँ लोक कते चीज कऽ लिअ, ऐंठ नहि केलक, ओहिसँ हाथ उठा लेलक। फेर लोक कपड़ा बदलि लेलक। जिनका छनि से अपन उहे पहिर कऽ खा लेलथि, ऐंठ कऽ लेलथि, चौड़चन ला पर्सनली रखने रहै छथि। जिनका नहि छनि से अपन नया कीन लेलथि, चौड़चन कऽ लेलथि, फेर अपन खोलि खालि कऽ धऽ रखलथि जे दोसर काज करब। तऽ नए नए सब चीजसँ होइए। जे नया करथिन एहि बेर व्रत, तऽ व्रत उठाबऽके बड्ड नीक रोहिणी नक्षत्रके बड्ड नीक टाइम छै। चौड़चनके बहुत नीक, जितियाके, चौड़चन सबके नया नया उठाबऽ वाली सबके एहि बेरके समय बड्ड नीक छै जे उठा सकै छथि। चौठके उपास तऽ लोक कुमारे लोक करै छै तऽ उठा सकै छथि आ ई व्रत कऽ सकै छथि। पिरिकिया बनायब, खजरी बनायब, पूरी बनायब, सोहारी बनायब, केराउ दालिके कते लोकके मरड़ भराइए, कते लोकके मीठी पूरीसँ मरड़ भराइए। तऽ ई चौड़चनके अपने सबके जेना जेना जिनका जिनका जेना जेना होइ छनि, अपने सबके ई सामग्रीके बता देलहुँ हँ, विधि बता देलहुँ हँ जे एना कऽ कऽ पूजा करब। आ पूजा कऽ कऽ ओ सब गोटा जहन भऽ जायत, हाथ उठि जायत, तऽ दही डालीमे धऽ धऽ कऽ सब पुरुष सबके देबनि। हाथके गोर लागल चन्द्रमाके फल लऽ कऽ, केरा लऽ कऽ देबनि, सेब लऽ कऽ देबनि, गोर लागल चन्द्रमाके। खाली हाथ लोक गोर नहि लगै छै। तहन गोर लागि लेथिन तऽ उसरगि देबनि। आ मरड़ पुरुषे भङ्गठबै छै। मरड़के दूटो एना कऽ कऽ हाथसँ लऽ कऽ जे भरल रहल ओ हाथसँ भाङि देलक। पुरुषे करै छै, बेटासँ कराउ, पुरुषसँ करवाउ, ओकरा दू भागमे एना कऽ बाँटि देलक तऽ ओ प्रसाद भऽ गेल। तऽ बेटो खयलक आरो दोसरो दोसरोके प्रसाद लोकके देबऽके तऽ अहाँ दियौ। मरड़के से पुरुषे भङ्गठबै छै। मरड़के पुरुषे ओकरा भङ्गलक आ प्रसाद पहिले पुरुषे खेलक, तकर बाद अहाँ सबके प्रसाद दियौ। अपने सबके ई चौड़चनके विधि छलऽ, करऽके विधि, सामानके विधि। अपने सबके आ केराउके औंकुरी कलशोमे धरायत, आमके पल्लव, दीप जरत कलश पर, आर फल एकटा केरा धऽ देबनि कलशो पर, तरमे धान धऽ कऽ धऽ देबनि। तरमे जे कलशके तरमे होइ छै से धान धराइ छै, धान नहि तऽ चाउर धरा कऽ 2टा कलश धऽ कऽ आमके पल्लव धऽ कऽ ओहिपर दीप जरा कऽ एकटा फल धऽ देबनि। पहिले चन्द्रमाके पूजा हैत, कलश गरसके पूजा हैत, तखन जाकऽ हाथ उठायब। एम्हर सब गोटा हाथ उठा कऽ नवेद उसरगि कऽ मरड़ भंग भंगठा लेब, तखन लोकके प्रसाद देबै उठा कऽ। तऽ अपने सबके ई करऽके विधि छलऽ, सामग्री छलऽ। अपने सबके वीडियो नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽके, लाइक करऽके नहि बिसरबै, कहऽके नहि बिसरबै। जय मिथिला, जय माताजी।